हेलो आयशा, नमस्ते, गुड आफ्टरनून फ्रेंड्स। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन के प्रस्तुति कार्यक्रम में फैक्ट कॉल और फैक्ट कॉल लऽ के उपस्थित भऽ चुकल छी हम अहीं सबक टीवी सेट पर पुष्पा। और देखैत हमरा सबके एक घंटा धरि के लेल टेक्निकली सपोर्ट करे के लेल उपस्थित छथि दिलीप जी। ओके फ्रेंड, अहूँ सब उपस्थित हैब तऽ एकदम से अहाँ सबके सपोर्ट के बिना कार्यक्रम नहीं चलि सकैए। एकला तऽ ई कार्यक्रम कॉलिंग रहल अछि और एकदम से अहाँ सब कॉल करऽ चाहै छी कार्यक्रम में तऽ जरूर कऽ सकै छी 041 5 30 602 पर। और आइ एकटा खुशी के खबर ई रहल छै जे अहाँ सब अपना फरमाइश के गीत संगीत सब देखा सकै छी प्ले स्टोर में और अपना साथी संगी सबके डेडिकेट कऽ सकै छी। और तहिना कविता आइ के दिन में राखी छी किस क्वेश्चन, ओहि क्वेश्चन के जवाब अपने सबके देबे पड़त। तो चलू कार्यक्रम के शुरुआत में अहाँ सबके लेल राखल जा रहल छै प्ले स्टोर में ई गीत। ई गीत देख अहाँ सब आनंद लू, ताहिके बाद कॉलर संगे बातचीत करब। ओके, कार्यक्रम के शुरुआत में अहाँ सबके लेल होली के गीत रखले छलियै। किला तऽ होली बहुत नजदीक आबि गेल छै और एनाहिते गीत संगीत से अहाँ सबके होली खेलाबऽ के हमसब प्रयास करैत रहै छी। और आब अहाँ सबसे बातचीत करे के क्रम में जाय, अहाँ सब अगर फोन कऽ के बातचीत करऽ चाहै छी तऽ जरूर अहाँ सब कॉल करी 041 5 30 602 पर। और साथ ही अहाँ सब बातचीत कऽ सकै छी। आइ के दिन यानी संडे रहल अछि, संडे के दिन कार्यक्रम में रहैए किछु क्वेश्चन, ओहि क्वेश्चन के जवाब अहाँ सबके देबे पड़त। अखन शायद कोनो कॉलर कार्यक्रम के शुरुआत में चली, उनका स्वागत करी। जी हेलो। हेलो, नमस्ते। नमस्ते जी, टीवी सेट से प्लीज कनिका दूर भ जाउ, नहीं तो आवाज के म्यूट कऽ दियौ। जी, अहाँ टीवी के साउंड खोलले छियै? जी हाँ, तो ओहि से दूर भ जाउ। जी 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 हेतै। हाँ, आब अपन शुभ नाम कहि दिअ, कतऽ से के बाजि रहल छी? हम जीरो माइल से। जी, अपने के शुभ नाम? आकाश झा। आकाश जी, ओके आकाश जी, की छै हाल खबर? ठीक है। और आइ एकटा बात जे अहाँके बहुत दुखद के खबर जे आइ श्रीदेवी जी के निधन भऽ गेलै, आकस्मिक हार्ट अटैक से कहियौ दुबई में निधन भऽ चुकल अछि, हुनका प्रति श्रद्धांजलि अहाँ देबऽ चाहै छी? जी जी जी, हार्दिक श्रद्धांजलि हुनका प्रति हम देबऽ चाहै छी। ओके, कार्यक्रम में आप चली क्वेश्चन this. Question आइ के रहल अछि, एहन कोन चारा छै जे अपन मतलब खोता नहीं बना कऽ दोसर के खोता में मतलब बच्चा जन्माबै छै? एस्पेरो। एस्पेरो। ओके, कतेक सही रहलै से कार्यक्रम के लास्ट में पता चलत। फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि, कोनो बात नहीं साथी, अहाँ सब कॉल करऽ चाहै छी तऽ नंबर ओहे रहल अछि जे स्क्रीन पर आबि रहल अछि, तऽ अहाँ सब कॉल कऽ के बातचीत कऽ सकै छी। फेर से नेक्स्ट कॉलर छथि कोनो, चलि बातचीत करी। जी हेलो। ओहो, आइ पता नहीं साथी सब बुझाइए मजाक के मूड में छै। चलू कोनो बात नहीं, फोन आबि रहल छै, कटि रहल छै, कोनो बात नहीं। और साथी आइ अहाँ सबके एकटा बात जानकारी कराबी जे चर्चित कलाकार श्रीदेवी जी जे अपन बॉलीवुड में नंबर 1 कविता कलाकार में अपन पहचान बना कऽ जे आइ तक कवि जे खेली छलियै, अहाँ सब देखी छलियै हुनकर फिल्म संगीत, बहुत गीत संगीत, बहुत फिल्म सब छै। और एकदम से आइ दुनिया से हमरा अहाँ से सब कोई से अलविदा कहि के चलि चुकल छथि। हुनका प्रति ओना हमरा सबके टीवी से और अखन ओना कोनो कॉलर छथि, हम बातचीत करै छी पहिले। ओहो चलू फेर से डिस्कनेक्ट भऽ गेलै, फेर से कोनो कॉलर छथि। जी हेलो। ओ नो, फेर से छथि, आब बातचीत करैके प्रयास करै छी। जी हेलो। जी जी हेलो। जी हेलो, नमस्ते। नमस्ते जी नमस्ते, हम ऐसे कॉल केने छलू पहिले डिस्कनेक्ट भ गेलै। ओके, कोनो बात नहीं, फेर से अहाँ के कॉल लागि गेल। अपने के शुभ नाम कहि दियौ, कतऽ से के बाजि रहल छी? जीरो माइल से आकाश। आकाश जी, अहाँ के आब फरमाइश गीत कहि दियौ, किया तऽ आधा बात अहाँ से भऽ चुकल छै। और गीत अहाँ सब मतलब कोन सुना रहल छै अपना साथी सबके, कोन गीत देखाबऽ चाहबै और डेडिकेट सेहो कऽ लिअ। जी अपना सबके जे मिथिला के परंपरा के गीत होली के से कोनो सुना देबे ने। मतलब कोनो गीत होली के सुना देब? जी जी मिथिला के खास कर। ओके मैथिली सॉन्ग। और किनका सबके यहाँ डेडिकेट कर रहल छी? सबसे पहले तो अहाँ के thank you. आ तब जते सुनऽ वाला साथी सब छथिन से सब। चलू कॉल करे के लेल अहाँके बहुत बहुत thanks. और साथ सब कॉल करे चाहै छी कार्यक्रम में फैक्ट कॉल में बातचीत करे चाहै छी तऽ कऽ सकै छी। अखन फेर से कोनो मित्र छथि जी। हेलो। आइ ओना अहाँ सबके लेल फरमाइश भऽ के जा चुकल अछि साथी जे कऽ देले छथि होली के कोनो गीत मैथिली फरमाइश केले छथि और एकदम से हम बातचीत करे के क्रम जारी छै। अखन फेर से कोनो कॉलर छथि, चलिए हुनका स्वागत करी जी। हेलो। हेलो जी नमस्ते। हेलो जी जी नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? हाँ जी, अपने के शुभ नाम? दिलीप कुमार कहलियै। ओके, ई कहू जे की छै अपने के हाल खबर? साउंड क्लियर हमरा सबके नहि भऽ रहल छै, ओना फोन सेहो डिस्कनेक्ट भऽ गेल अछि। चलिए होली के गीत दिस हमसब चलै छी और अहाँ सब एन्जॉय करू, तकर बाद फेर से बातचीत करब। ओके, welcome back. फिर से अहाँ सबके हुई होली के गीत के बाद फिर से स्वागत इस कार्यक्रम में। और आइ जेना लागि रहल छै आइ से होली शुरू भऽ गेल छै, एकदम से अहाँ सबके एहसास करबा रहल छी हम सब जे आइ से होली शुरू भऽ गेल छै। होली के काफी दिन बाकी नहि छै, कला तऽ कनिके दिन बाकी छै। 18 गते के अपना सबके होली छै, पहाड़ में 17 गते के छै। अखन फिर से कोनो कॉलर छथि कार्यक्रम में, चली पहिने हुनका संग बातचीत करै छी जी। हेलो। हेलो, हाय। हाय जी नमस्ते। नमस्ते जी, अपने के शुभ नाम? चांदनी। चांदनी, कतऽ से बाजि रहल छी अखन? हम पुल चौक से। अखन पुल चौक से? सब दिन तऽ अहाँ पुले चौक से बजै छी, हम एहि लागि पुछलियै जे कतऽ से बाजि रहल छी। कहूँ कतौ चलि उल जाइ छी ने घूमऽ के लेल, तऽ अखन होली आबि गेल छै। नहि, हम मुस्लिम छी तऽ हम होली थोड़े नहि खेलै छी। हाँ, होली नहि खेलै छी, लेकिन साथी संगी सब जोरे होइ ने एगो एंटरटेनमेंट से तऽ करी होबी ना? हाँ, कनी कनी करै छी। ओके चांदनी जी, हाँ नहीं मतलब एना भऽ जाइ छै, हम कभी काल कन्फ्यूज एहि लागि भऽ जाइ छी जे हाँ कहियो भी अपन नाम साथ खाली चांदनी मात्रे कहै छी ने, टाइटल कतऽ ही कतऽ है। ये बात छै। हमरा एहिके मतलब भूलि जाइ छी? नहि, हम बाप रे केना भूलि जेबै अहाँके, तऽ कहलियै तऽ चांदनी चांदनी आ नामे अहाँके एते स्वीट है आ ताहि पर से ऊपर से आवाजो एतेक स्वीट छै। ओके चांदनी जी, हाँ आइ ओना अपने सबके लेल हम कार्यक्रम में रखले छली श्रद्धा अंजलि के सेहो अहाँके श्रीदेवी जी के निधन भऽ चुकल अछि, किछु कहऽ चाहै छी अपने सब हुनका प्रति तऽ कहि सकै छी। चांदनी जी, हाँ कतऽ गायब भऽ गेली? नहि कतौ। अहाँके पता है ने श्रीदेवी जी के निधन भऽ गेली से? हाँ हाँ पता है। हाँ, तऽ हुनका आत्मा के लेल गौर से कुछ कहऽ चाहै छियै? ओके, अहाँ शायद लागि रहल छी गायब भऽ गेलै। चांदनी जी, क्वेश्चन क्वेश्चन दिस चली, आइ के क्वेश्चन जे कार्यक्रम में रखले छी हेतै? हाँ हाँ कहू। हाँ, एहन कोन चिड़ै छै जेकरा शांति के प्रतीक मानल जाइ छै? कोन चीज नहीं मालूम। चिड़ै चिड़ै ओ नहीं मालूम? नहीं। कार्यक्रम में गीत कोन फरमाइश कर रहल छी आइ? हम जुड़वा टू के दिल दिया है जान भी तुझे देंगे, तू एक बारी आ तो सही। ओ हो हो हो, लवली लवली सॉन्ग अहाँ सुनि रहल छी, की बात है? नहीं ओनाहिते। ओनाहिते? हाँ, आ ई गाना ना बजेबे करब अहाँ अपन, उ गाना बजाबे ना अहाँके उ फ्रेंड, ओकरा नहीं कहब कि दोसरो गाना बजा देला, बुझलिए? के है हमर फ्रेंड? आ उ जे गाना प्ले करी उ। हाँ टेक्नीशियन जी। हाँ ओके, अब नहीं अहीं के गीत बजेबे करते नहीं अहाँ सब। आ एगो बात कहू? कहू ना। You looking gorgeous. Oh, thank you. You are always welcome. ओके चांदनी जी, गीत अब दिल दिया है पता नहीं कथी कथी। नहीं, दिल दिया है जाहु तुझे देंगे, तू एक बारी आ तो सही। ठीके छै, ठीके छै। हम चांदनी जी, ठीके छै, हम आ रहल छी, अहाँ गीत में डेडिकेट कर लियौ। ओके ओके ओके। साथी सबके नाम ल लिअ ने फटाफट। सबसे पहिले अहाँके, हमरा चिन्हे वाला ने जते फ्रेंड है उ सब friend. Okay, bye bye. Call करते के लिए बहुत बहुत thanks अपने के। और साथ ही हम सब कॉल करे चाहै छी कार्यक्रम में फैक्ट कॉल में बातचीत करे चाहै छी। कार्यक्रम अहाँ सबके लेल रहल सिर्फ अहाँ सबके लेल म्यूजिक मस्ती जे चुक भी अहाँ सब कऽ सकै छी एकदम से। कला तऽ कार्यक्रम रहल एंटरटेनमेंट। अखन फिर से कोनो मित्र छथि फोन लाइन पर, चलिए हुनका स्वागत करै छी। हेलो हेलो हेलो, नमस्ते। गाना सुनाइदिनुहोस्। हजुर नमस्ते। हजुर नमस्ते। कहाँदेखि बोल्दै हुनुहुन्छ? म पुलचोकबाट। पुलचोकबाट। हजुरको नाम? मेरो नाम ममता अधिकारी। ममता अधिकारीजी। ओके ममताजी, गीत होइन तपाईँभन्दा पहिलाको कलरले फरमाइस गरेर गइसक्नु भएको छ होइन, अब उहाँकै गीतमा तपाईँलाई डेडिकेट गर्नुपर्ने हुन्छ। अब रुल भनेको रुल हो होइन। अब तपाईँको गीत चाहिँ अर्को दिन हामी अर्को सन्डे सुनाउला। अब तपाईँको कल लाग्यो भने। अनि आज अब आजको जुन क्वेसन थियो अब त्योतर्फ जाउँ। म सोधौँ? हजुर राम्रै थियो। आजको क्वेसन जुन छ नि होइन, त्यसको जवाब दिनुपर्ने छ। क्वेसन चाहिँ सोधौँ? हुन्छ। ओके, यस्तो कुन चरा छ जुन शान्तिको प्रतीक मानिन्छ? परेवा। परेवा। ओके, तपाईँको एन्सर कति राइट छ त्यो कार्यक्रमको लास्टमा थाहा हुने नै छ। अब गीतमा चाहिँ कसलाई गीत सुनाउन चाहनुहुन्छ, डेडिकेट गर्नु फटाफट। हजुर मलाई चाहिँ एउटा होलीको मिठो सङ्गीत सुनाइदिनु है, हिन्दीमा भएको। ओके, हामी प्रयास गर्नेछौँ होइन, यो गीतमा चाहिँ डेडिकेट गरिहाल्नु। ल ल ल हुन्छ। हेलो, चलु हुनकर फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। लास्ट लास्ट देश अखन फेर से कोनो कॉलर छथि, हिनका संग लास्ट बातचीत करै छी, तकर बाद ल चलब भाषा के गीत संगीत देश। जी हेलो। हेलो हेलो, नमस्ते। नमस्ते जी, अपने के शुभ नाम? हम श्याम कर्ण बाजि रहल छी। की कहलिए नाम? श्याम कर्ण। श्याम कल? श्याम कर्ण। ओके श्याम जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? हम मुजलिया थाना लग से। मुजलिया थाना लग से। की छै ओना अपने के हाल खबर? ठीक छै। होली के कते तैयारी में छी त? किछ विशेषे छै होली में। किछ विशेषे छै? एहि बेर त धमाल छै ने पूरा जनकपुर में त ने? जी। मतलब सब कार्यक्रम वही बेर भ रहल छै जनकपुर में। जी जी। हाँ चलू, कार्यक्रम में मस्ती होबे करतै उ अलग बात छै। और कार्यक्रम में आई किछ क्वेश्चन राखल गेल छै, क्वेश्चन दिस चली? जी। ओके, एहन कोन चारा छै अहाँके जे अपन खोता नहि बना कऽ दोसर के खोता में जाकऽ मतलब बच्चा जन्मबै छै? श्याम जी, हाँ क्वेश्चन सोचते मात्र फोन डिस्कनेक्ट। कोनो बात नहीं साथी, आप चलिए फिर से गीत देश और गीत संगीत के क्रम जारी रहत। लेकिन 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 एकटा कॉलर संग बातचीत कऽ लै छी, त ओ चलि आयल छथिन, फेर हुनका घुरा देबै तऽ कनिका बुरा लागि जेतै, ताहिके चलते बातचीत कऽ लै छी। जी हेलो। हेलो नमस्ते। नमस्ते जी, अपने के शुभ नाम? सुजीत दास। की कहलिए नाम? सुजीत दास। सुजीत दास। ओके सुजीत जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? बनौली। बनौली से। सुजीत जी सुति के उठलियै की? नहीं, वही के शो देखे छी। ए हमरे शो देखे छी, अहाँ सबके शो नहीं है सुजीत जी? सबके शो है। ओके, सब कोई के शो है, ई तऽ दर्शक सबके शो है ना? नहीं। ओके सुजीत जी, और ई कहू जे नाश्ता पानी भऽ गेलै? हाँ भऽ गेलै। एतेक फास्ट? आइ के जे कार्यक्रम में क्वेश्चन राखल गेल छै, क्वेश्चन दिस चले? बोलू। दादुरा रोग जे लगै छै ने तऽ सबसे पहिले अहाँके शरीर के कोन भाग में देखाई दै छै? नहीं मालूम। दादुरा था छै अपने के? नहीं, सेहो नहीं हो मालूम। अपना सब जे कहै छी ने गोसाई, लोकल भाषा में अपना सब गाँव घर में नहीं गोसाई भऽ जाइ है? हाँ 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 हाँ। हाँ, तऽ शरीर के सबसे पहिले कोन भाग में देखाई दै छै ओ? शरीर के सबसे पहिले? रुकू। मुँह पर, फेस में। फेस फेस में। ओके, क्वेश्चन के आंसर कतेक राइट रहलै जे अहाँके लास्ट में पता चलि जायत। और ई कहू जे गीत संगीत में किनका सब याद करल छियै? अहाँके। Thank you. जते जते देखी से सब फ्रेंड के। ओके, कॉल के लेल बहुत बहुत thanks अपने के। आगामी दिन में नहीं कॉल करैत रहब। आब लै छी गीत दिस चलै छी। अहाँ सबके एकला तऽ बोरिंग भऽ गेल है तऽ बोरिंग हम बेसी नहि करबायब। आ फेर से गीत दिस चलै छी, तकर बाद लेब व्यावसायिक विश्राम और विश्राम के बाद फेर से अहाँ सब संगे बातचीत करब। Okay, beautiful song and break के बाद पुनः स्वागत है इस कार्यक्रम में फैक्ट कॉल में। और साथ है फैक्ट कॉल में अहाँ सबके साथ में छी हम पुष्पा। और तेनाहिते अहाँ सबके साथ के जरूरी छी तऽ एकदम से अहाँ सब साथ अपन निभाबऽ चाहै छी, एकदम से माया स्नेह दऽ कऽ तऽ जरूर अहाँ सब निभा सकै छी। 041 5 3 6 7 2 पर कॉल कऽ के और एकदम से आइ से आइ क्वेश्चन सब रहल अछि किस अखन क्वेश्चन के जवाब देबऽ के लेल आबि गेल छै तऽ कोनो मित्र चलि हुनका स्वागत करै छी। हेलो। चलो डिस्कनेक्ट भऽ गेल छै हिनकर नंबर और फेर से छथि बनल कोनो कॉलर जी। हेलो, नमस्ते। हाँ, हम अभी ते सुजीत दास फोन केने छलियै, एक गीत बजा दियौ। फोन कटि गेल ने अहाँके? नहि, उ फोने कटि गेल, एगो गीत बजा दियौ। हाँ सुजीत जी। हाँ। ओके, अहाँ पहिले कॉल कऽ चुकल छी ताहिके कारण से हम सब फरमाइश नहि लऽ चुकै छी। कैला तऽ जे कॉलर आब अतै अहाँके ब्रेक के बाद से फेरसँ कार्यक्रम सॉरी ताहिके लेल गीत ओना बजतै किनका सबके अहाँ याद करबै से डेडिकेट कऽ लिअ। हम जे गीत कहब से गीत अहाँ नहि बजाबऽ सकै छी? फरमाइश मतलब आब जे कॉलर रहतै अहाँके सेकेंड टाइम फेरसँ कॉल अहाँ केलियै ने तऽ हमसब दू बेर एकटा कॉलरके फोन नहि लै छी। मतलब अहाँके कॉल ओना लेलियै केला तऽ अहाँके फोन बीचमे कटि गेल छलै और अहाँ से पहिने कोनो साथी डेडिकेट कऽ देले छल ताहिके कारण ई मतलब रूल छै कार्यक्रम से रूल अहीं सब फ्लो करबै। केला तऽ अहाँके गीत मतलब बजेबै अखन तऽ फेरसँ दोसरो कॉलर कहि सकै ने ताहिके कारणसँ सॉरी। अहाँ मतलब जे गीत बजतै कार्यक्रम ओहिमे डेडिकेट कऽ सकै छी। ल ल ठीक छै। ओहो चलू, साथै अहाँ सबके एकटा बात जानकारी करा दी जे अहाँ सब दोबारा अगर फोन कट भऽ जाइ बीचमे बातचीत भऽ कऽ तऽ दोबारा कॉल नहि करी। केला तऽ हमसब एक बेर मात्रै एकटा कॉलर लै छी ताहिके कारण दुख नहि मानब। केला तऽ कोनो चीजके सिस्टम कोनो चीजके रूल होइ, रूलके फ्लो अहाँ सब करैवला छी और अहीं सबके करय पड़त। अखन अहूँ सब फोन करय चाहै छी तऽ फेरसँ अहाँ सब कॉल कऽ सकै छी 041 5 3 6 2 पर जे स्क्रीन पर हमरा सबके नंबर आबि रहलै ओहे नंबर रहलै हमरा सबके स्टूडियो के। और एकदम से यहाँ से अपना मन पसंद के गीत संगीत फरमाइशी गीत संगीत साथी सबके देखा सकै छी और अपनो देख सकै छी, डेडिकेट कऽ सकै छी। एकदम से अहाँ सब कॉल करऽ चाहै छी तऽ कऽ सकै छी जे नंबर देले छी अहाँ सबके। और ई कार्यक्रम के बारे में जहाँ तक जानकारी कराबे अपने सबके पड़े ई कार्यक्रम अहाँ सब सप्ताह में देखै छी 3 दिन, यानी 3 दिन फरक फरक थीम, फरक फरक सेगमेंट, फरक फरक स्टाइल से अहाँ सबके लेल कार्यक्रम लऽ के अबै छी। ताहि क्रम में आजुक दिन संडे रहलै और संडे दिन किछु क्वेश्चन अहाँ सबके लेल रखले छी 2-3 टा तऽ जाहिमे अपने सबके जवाब देबे पड़िए तऽ अहाँ सब एकदम से कॉल कऽ के जवाब दऽ सकै छी कार्यक्रम में। ताहिके लेल हाँ जवाब अहीं सबके देबे पड़त, कॉल अहीं सबके करे पड़त। और अखन कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलि हुनका स्वागत करै छी। हेलो। हेलो जी नमस्ते। टीवी के साउंड पहले बंद कर दियौ न। ओके, अब कहू जी अपने कतऽ से के बाजि रहल छी? हम फुलगम्मा से अमरेंद्र कुमार शाह बाजि रहल छी। ओके, फुलगम्मा से अमरेंद्र जी। अमरेंद्र जी के की छै हाल खबर? एकदम ठीक छै, अपन कहू? एकदम ठीक छै, अहीं सब जगह ठीक छै? अहाँ सब ठीक रहै छी तहन हम सब ठीके रहै छी सब कोइ। अमरेंद्र जी जी नाश्ता पानी हो गेलै? एकदम भऽ गेलै। और की कर रहल छी अखन? अहीं के प्रोग्राम देख रहल छी। सब कोई हमरे प्रोग्राम देख। अमरेंद्र जी आइ जे क्वेश्चन रहलै कार्यक्रम में ते क्वेश्चन दिस चले जे क्वेश्चन अहाँ के पूछे जा रहल छी, चलू तऽ पूछू। हाँ पूछू। ओके, मतलब शरीर के एहन कोन भाग में अहाँ के दादरा जे रोग छै ने से सबसे पहिने देखा पड़ै छै? मतलब नहीं बात आवाज क्लियर नहीं है। ओके ओके वंस मोर फेर हम आके कहि रहल छी। दादुरा जे अपना सबके गोसाई कहै छै ने गाँव घर में, जी जी, उ रोग जे लगै छै ने तऽ सबसे पहिले शरीर के कोन भाग में देखा पड़ै छै? शरीर के कोन भाग में देखा पड़ै छै? जी जी, सबसे पहले मतलब मुख में, मतलब चेहरा पर। चेहरा पर। ओके, क्वेश्चन कते राइट रहल से जानकारी भ जायत अपने के। ई कहू जे आइ कार्यक्रम में गीत कोन फरमाइश कर रहल छी? तो जी धड़कन फिल्म के। धड़कन फिल्म के कोन गीत? जी, तुम दिल की धड़कन में रहती हो। चलो, हमर फेवरेट गीत हो। हमरो फेवरेट गीत छै की? हां, ओके चलो, अहाँ के हमर फेवरेट मिल गेल, कोनो बात नहीं। और ई कहू जे डेडिकेट किनका सबके कर रहल छी? जी, अपन साथी सबके। अहाँ के नाम से चिन्हे वाला नहीं चिन्हे वाला संपूर्ण गोटे के लेल। ओके, गीत रखबे टा करब धड़कन फिल्म से और तुम दिल की धड़कन में गीत अहाँ सबके लेल राखब। अहूँ सब कॉल करऽ चाहै छी, अपना साथी संगी सबके यही गीत डेडिकेट करऽ चाहै छी तऽ जरूर अहाँ सब कऽ सकै छी कार्यक्रम मार्फत। अखन फेर से कोनो कॉलर छथि, चलिए हुनका संग बातचीत करी। जी हेलो हेलो। हाँ चलू, और साथे अहाँ सबके लेल नंबर वहे रहल जे नंबर अहाँ सबके लेल हम छोड़ि चुकल छी और स्क्रीन पर सेहो आबि रहल नंबर। अखन फेरसँ कोनो कलर नहि छथि और एकदमसँ कलर संगे बातचीत होबे टा करते और कलर अबे टा करते बाट में होते। अखन गर्मी के मौसम सेहो चलि आयल छै और होली में लागि रहल साथी सब बाजार करे में व्यस्त है। एकदम से होली में व्यस्त रहू चाही, किया तऽ एक साल में एक बेर ई पर्व अबै छै होली हंगामा एकदम से अहाँ सब करबे टा करब। और अखन कोनो कलर छथि, चलू हुनका संग बातचीत करै छी। जी हेलो हेलो, नमस्ते। नमस्ते, नमस्कार। नमस्ते नमस्कार जी, अपने के शुभ नाम? दिलीप कुमार यादव। हाँ हाँ, दिलीप जी कतऽ से बाजि रहल छी? मुजलिया से। मुजलिया से दिलीप जी? जी। ना हमरा टेक्नीशियन जी के अहाँ के नाम मिल गेल, चलू मीता लगा ले दोनों आदमी। जी। दिलीप जी की सब भऽ रहल छै ना अखन? अखनी बाइक चला रहल छी। भगवान, बाइक पर चला के गप कर रहल छियै? नहीं, रोक के साइड में। कोई बाइक चला रहल छै एक्सीडेंटो करवा दे, कार्यक्रम में इफेक्ट करके नाम लागि जेतै फेरो। एक्सपीरियंस है। एक्सपीरियंस नहीं, एहन काम जिंदगी में भूलो के कभी नहीं करे चाहे कि बाइक पर बातचीत नहीं करब, नियम विरुद्ध चीज सब नहीं। जी जी। हाँ एकदम से। अहाँ बाइक रोकले छी ने? जी जी। हाँ ठीक छै, रोकले रहू, बातचीत कऽ लेब तकर बाद चालू करब। ई कहू जे कार्यक्रम में क्वेश्चन राखल छै, क्वेश्चन दिस चलि आब। देखो ओके, एहन कोन चारा छै जे अपन मतलब खोता नहीं बना के दोसर के खोता में अहाँ के बच्चा जन्मबै छै? ई तऽ मुदुसा बुझाय करे। मुदुसा? ओके, मुदुसा छै कि दोसर और चारा कोनो छै जकरा उल्लू कहै छियै? हाँ, हमरा मालूम है। मुदुसा मधेसी में ओकरा उल्लू कहे है, जकरा रात में सुझाई ना। जी से ना, रात दिन में ओकरा सुझाए है। दिन में नहीं सुझाए क्या कहि देलक? हमरा सबके मालूम है द्वारा कहलिए। ओके चलो, अहाँ के जते मालूम है हमरा तते नहीं मालूम बुझाइए, हमरा जेना जानकारी है तेना रात में सुझाई कहाँ दुना। वो तो बहादुर के सुझाई है रात के, दिन के नहीं सुझाए है। हाँ वह बात से बहादुर के सुझाए अहाँ के हम कंफ्यूजन में राखे लागी चाहलिए कि सच में अहाँ के बहादुर आ मधुसा में फर्क है कि नहीं। ओके दिलीप जी, कार्यक्रम में गीत प्ले होते ते में किनका सब याद करल छै? सबसे पहले अपने के thank you, तकर बाद जे हवे टेक्नीशियन साइड में ओकरा स्पेशली। ओके, नेपाल भारत मैत्री श्रोता क्लब के संपूर्ण परिवार के। ओके बाय, यहाँ कॉल लेते के लेल बहुत बहुत thanks. आप चले से साथे गीत देश फेर से एकदम सब बेसी आब मस्ती हो गेलै, आब म्यूजिक मस्ती करै छी अपने सबके साथ में। तो ओके प्ले भऽ चुकल से गीत, अहाँ सब देख के आनंद लिअ। ओके, फैंटास्टिक सॉन्ग के बाद पुनः स्वागत है इस कार्यक्रम में। फेर से हम सब बातचीत करे चाहे छी कार्यक्रम में, तो कह सकै छी कार्यक्रम के लास्ट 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 this चलि आयल छी हमसब, तऽ एकदम से अखन कोनो कलर छै, चलू हुनका संग बातचीत करै छी। जी हेलो, नमस्ते। नमस्ते जी, अपने के शुभ नाम? हमर नाम जी अमित यादव। अमित यादव जी, अमित जी पहिले टीवी के आवाज कम करू न जी। हाँ, अहाँ अपन वॉल्यूम बढ़ाओ आप किनका। जी जी जी। ओके अमित जी, की छै हाल खबर? सब ठीक छै, अहाँ के? हमरो ठीक छै। कतऽ से बाजि रहल छी अखन? जी हम जनकपुर 17 नंबर वार्ड से बाजै छी। 17 नंबर वार्ड से। ओके, कनरपट्टी से? जी जी। हाँ, हमरा पता है ना। अमित जी, नाश्ता पानी हो गेलै? जी हो गेलै। सब कलर बेमान सब छथिन। चलू कोनो बात नहि। एहि कार्यक्रम में क्वेश्चन राखल गेल छै, ओहि क्वेश्चन दिस चली। जी जी। एहन मतलब अहाँके जे अपना सबके गाँव घर में गोसाई कहै छी ने, गोसाई भेला के बाद शरीर के एहन कोन भाग में सबसे पहिले देखा पड़ै छै? कोन भाग में? फेस में। फेस में? ओके, आंसर कते सही रहलै से कार्यक्रम के हम लास्ट में कहि के जेबै। और अहाँ कहू जे आइ कोन गीत फरमाइश कर रहल छी? गीत जी सुल्तान मूवी के बुलिया। सुल्तान मूवीज के। ओके, नाइस सॉन्ग। ओना गीत बहुते नीक रहल अछि। और ई कहियौ जे किनका सबके डेडिकेट कर रहल छी साथी संगी सबके? जी सबसे पहिले अहाँ के thank you. Programme देखे वाला संपूर्ण साथी के। ओके, बाय बाय। कॉल के लेते के लेल बहुत बहुत thanks अपने के। आ एकदम से साथी फरमाइश कऽ के चलि चुकल अछि गीत, वही गीत में अपने सब जो साथी सबके याद करे चाहै छी तऽ कॉल कर सकै छी। और कार्यक्रम के लास्ट कॉलर आबि चुकल अछि, चलि हुनका संग बातचीत करी। जी हेलो। हेलो। हेलो, नमस्ते। हेलो, टीवी के आवाज प्लीज प्लीज कम कर लियो ना, नहीं तो वहां से दूर हो जाओ। हाँ हेलो जी नमस्ते। हाँ चलो टीवी के प्लीज अहाँ सबके रिक्वेस्ट हमर जे अहाँ सब टीवी के सामने में रहै छी तऽ आवाज के म्यूट कऽ के तकर बादे कॉल करू। अखन फेर से कोनो मित्र छै तऽ हिनका से देखिए बातचीत होई कि नहीं होई। जी हेलो। हेलो। हेलो नमस्ते। हेलो। हेलो नमस्ते। नमस्ते जी, अपने कतौ से के बाजि रहल छी? रामपुर से खुशबू कुमार साहब बोल रहे हैं। ओके, रामपुर से खुशबू जी। खुशबू जी के की छै हाल खबर? ठीक है, अपन बताओ। हाँ अपनो ठीक छै एकदम से। और बसंत ऋतु के महीना छै अखन नहीं, और खुशबू के तो ओनाहितो बहार छा मतलब छाइले रहै छै महीना में। और खुशबू जी कार्यक्रम में किछु क्वेश्चन राखल गेल छै, बेसी बातचीत नहीं करब तऽ कार्यक्रम एंड के क्रम में छै और लास्ट में चलि आयल छी हम। क्वेश्चन ये रहल अछि जे एहन कोन चारा छै जेकरा शांति के प्रतीक मानल जाइ छै? खुशबू जी हाँ, एहन कोन चारा छै अपना सबके चिड़ै कहै छी ने जे शांति के प्रतीक मानल जाइ छै? चलू फोन कटि गेल और आब हम कॉल नहीं लेब। कार्यक्रम के हिंदी से लायल छी और आइ के क्वेश्चन के आंसर सब की छी जे अहाँ सबके हम जानकारी पहिने करा रहल छी। एकदम से आइ के जे क्वेश्चन छल फर्स्ट क्वेश्चन जे एहन कोन चिड़ै छै जे अपन खोता नहीं बना के दोसर के खोता में बच्चा जन्मबै छै, ओहि के आंसर है कोयली। एकदम से जे कुकू कुकू करे छै वह कोयली छै। और सेकेंड क्वेश्चन अहाँ के जे छै शांति के प्रतीक कोन चारा मानल जाइ छै, ओहि के आंसर है परेबा। और थर्ड क्वेश्चन छै अहाँ के जे दादुरा यानी गोसाई जे सबसे पहिले शरीर के कोन भाग में देखाई पड़ै छै, हम पूछले छलियै अहाँ सबसे, ओ कतेक साथी सब ओना आंसर देबो करलियै, फेस में यानी मुँह में देखाई पड़ै छै सबसे पहिले। एकदम से अब जे साथी सब आइ के क्वेश्चन के आंसर देली हुनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और आइ जते भी साथी कॉल करके हमरा साथ देली कार्यक्रम में 1 घंटा धरि हुनका सब गोटे के दिल से धन्यवाद। और 1 घंटा धरि टेक्निकल सपोर्ट कयनिहार प्राविधिक मित्र दिलीप जी के सेहो धन्यवाद। और तेनाहिते जतेक दर्शक मित्र सब कार्यक्रम में फैक्ट कॉल देख के साथ देलियै हुनको सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और आगामी दिन में एनाहिते अहूँ सब अपन साथ दैत रहब। फेर से नेक्स्ट वीक अहाँ सबके लेल कार्यक्रम लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब एहि टाइम में, यानी 4 बजे से 5 बजे धरि। तऽ कार्यक्रम में लास्ट गीत हम छोड़ैत कार्यक्रम से विदा चाहै छी। देखैत रहब अहाँ सब अपन टेलीविजन। Bye bye.